शुभकामना। की बहुत कहबै बहुत पहिल रिएक्शन? धन्यवाद, बहुत धन्यवाद। राजनगर विधानसभा के जनता अतेक अगाध स्नेह प्रेम देलखिन, अतेक भारी मात्रा में झोली भरि के आशीर्वाद देलकै, तकरा लेल राजनगर के विधानसभा के एक एक मतदाता के अभिनंदन, सादर कोटि कोटि प्रणाम। अहाँसँ इंटरव्यू भेल रहै, अहाँ कहने रहिए मधुबनी जिला के और टॉप मतलब स्टेट के टॉप 5 जीत रहते। लाइक सह रहल है। जी। की कहबै? बिल्कुल, ई सामूहिक रूप से राजनगर के एक एक जनता और एनडीए के एक एक कार्यकर्ता के मेहनत के परिणाम छै और ई मेहनत देखा देलक है कि एनडीए के कार्यकर्ता एकजुट रहते तऽ किला फतह हम सब कतौ जाके कऽ सकै। राजनगर में जे समस्या सब छलै, जे छूटि गेल छलै, राजनगर में जे समस्या सब छूटि गेल छलै, आब की जनता उम्मीद कऽ सकैया कि एगो युवा विधायक, एगो डायनामिक विधायक जे एतेक पैघ मार्जिन से जीतलैया, ओ पूरा करते आबऽ वाला समय में? निश्चित रूप से राजनगर विधानसभा में जे काज छूटि गेलै और नवाचार के माध्यम से राजनगर विधानसभा में आबऽ वाला समय में और की भऽ सकै छै, ओकरो लेल हमर पूरा प्रयास रहतै। आखिरी सवाल, बम्पर जीत भेला अहाँके गठबंधनों के प्रदेश भर में, विपक्ष के सुपड़ा साफ भऽ गेलैया और युवा तेजस्वी यादव के जे दावा छलै ने, ओहो पर युवा विश्वास नहि केलकै। देखियौ, बिहार के जनता जागरूक छै और झूठ फरेब के राजनीति के स्थान नहि छै। तेजस्वी और राहुल गांधी के बिहार के जनता जवाब दऽ देलकै कि अहाँके जुमलेबाजी और झूठ फरेब जे अहाँ वोटर के बरगलाबै छलै, ओ अहाँके चलऽ वाला नहि है। तेजस्वी यादव के स्थिति देखियौ, कांग्रेस के स्थिति, पूरा विपक्ष के सुपड़ा साफ छै। पूरा आस्था, बिहार के प्रत्येक मतदाता के आस्था के केंद्र माननीय नरेंद्र मोदी जी और नीतीश कुमार जी छथि। देखियौ, जीतला के बाद ई सुजीत पासवान, सुजीत पासवान जीतला के बाद विधायक सुजीत पासवान, सुजीत कुमार, आप सुजीत पासवान, अरे कट कर फिर से।